यौ कहलहुँ ई हमरा फोन पर जे ई योगा वाला ऐप छै ने एहिपर हमरा ऑफरमे डिस्काउंट भेट रहल अइ। हम बुक कऽ दै छी योगा टीचरके। कनि फिटनेस जरूरी छै ने, कनि फिटनेस पर ध्यान देबऽ पड़तै ने। एते पाबनि तिहार बितलैए, एते जे खेलियै। की अहाँ फालतू के ऑफर में डिस्काउंट भेट रहल है, ई सब चीज चक्कर में अहाँ कहाँ पड़ि जाइ छी? कोनो जरूरत नहि छै हमरा, नहि योगा तोगा करैके अछि। की अहाँके योगा के जरूरत नहीं है से? जरूरत हमरा तऽ नहिए जरूरत बुझाइया। अनेरो के फालतू हमरा पास एते टाइम अछि योगा तोगा करैके? अहाँके झूठ फूस के ई सब ऑफर अहाँके नंबर पर आबैत रहैया, ई सब जाल छै मार्केट के, ओहिमे अहाँ फँसि जाउ जाकऽ। अहाँ तऽ आओर अनेरो जे जाल छै तऽ पिंजरा छै तऽ सिकरी छै तते करऽ लगलहुँ ने, सबटा अहाँके जे छै से फेके बुझाए लगैया, जाले जंजाल बुझाए लगैया, किछु अहाँके ओरिजिनल बुझेबे नहि करैया। एना थोड़े होइ छै। बनाउ, भरि दिनमे 1 घंटा योगा कए लेबै तऽ अहाँके की भऽ जायत? ऑफरमे भेट रहल छै, कऽ लिअ। कनि 1 घंटा अपन आबि कऽ सिखा कऽ चलि जेतै, एहिमे अहाँके की घटि जायत? कनि देहके स्ट्रेचिंग भऽ जेतै, कनि हल्का फील हेतै देहके। अहाँ हमरा ई कहू, हमरा पास टाइम छै योगा करैके? टाइम नहि छै से तऽ हमर सबके वीडियो नहि बनैत रहै छै। एते दिन पर एक दिन वीडियो बनबै लए बैसलहुँ तऽ ओहिमे आब अहाँ योगे के ऑफर लऽ कऽ आबि गेलहुँ। अहाँ हमरा 5टा रीजन बताउ तऽ जे किया योगा करबाक चाही हमरा। अच्छा, अगर सएह बात छै तऽ अहाँ हमरा 5टा रीजन दिअ तऽ जे अहाँके योगा किया नहि करबाक चाही। हमरा पास 5टा रीजन की, हमरा पास बहुत रीजन अछि। आओर हमरे की, अहूँके योगा नहि करबाक चाही, झूठ फूस के योगा अनेरो के। सबसँ पहिल रीजन तऽ ई जे हम योगा कऽ कऽ कोनो भक्त या कोनो हम सम्प्रदाय या कोनो पार्टीके समर्थक नहि बनऽ चाहै छी। हमर सोशल मीडिया पर न्यूट्रल छवि अछि, हम न्यूट्रल आदमी छी। अनेरो योगा कऽ लिअ, 2 दिन योगाके फोटो दऽ दियौ, आब लोकसब कहत जे भऽ गेल, इहो भक्त बनि गेला। से सब तऽ हमरा नहि चाही। दोसर रीजन ई जे बहुत रीजन छै, हमरा पास टाइम नहि अछि। हमरा पास टाइम अछि? टाइम तऽ साफे नहि अछि। आ तेसर जे हम ई डाइट फाइट आ ई बैलेंस फूड आ ई सबमे हम नहि चलैवला छी, हमरा बुते से सब नहि हैत। हमरा जखन जे मोन हैत हम तखन से खेबे करब। आ चारिम रीजन ई जे हमरा बैसल नहि होइए नीचाँमे बेसी देर, ओते देर हमरा बैसल हैत योगा कयल हैत? झूठ फूसे कहत ई करू ओ करू, इम्हरसँ किछु भऽ जायत, किछु कचकि जायत, किछु मचकि जायत, किछु करैक जायत, किछु तरकि जायत, अनेरो आब पता चलल जे आब हम पड़ल छी हॉस्पिटलमे। आब कते रीजन दिअ हम अहाँके? अहाँ हमरा 5टा रीजन दिअ तऽ जे हमरा किया योगा करबाक चाही अनेरोके। हम अलगसँ 5टा रीजन अहाँके की दिअ योगा करैके? अहाँ जे 5टा रीजन देलियै नहि करैके, वएह 5 रीजन छै अहाँके योगा करैके। जेना अहाँके नीचा बैसल नहि होइए, अहाँ योगा केनाइ शुरू करबै, अहाँके स्ट्रेचिंग हैत देहमे, तहन ने अहाँ बैस पेबै नीचा। अहाँ बैसबे नहि करबै तऽ केना हैत? तकरा बाद अहाँ कहलियै जे अहाँ कोनो तरहके खाना नहि छोड़बै। हेल्दी फूड खेनाइ कोन गलत बात छै? अहाँ हेल्दी खाना खेबै तहन ने अहाँके पूरा बॉडीमे जे छै से डिटॉक्स हैत, पूरा बॉडी क्लीन हैत, तहन अहाँके मोनो खलहन रहत, फ्रेश रहत। इएह सब रीजन छै योगा करैके, आओर की रीजन रहतै? लेकिन हमरा बैसले नहि होइया नीचा, तहन हम योगा करबै केना? हमरा से तऽ बताउ। अहाँ कहै छी योगा करबै तहन नीचा बैसल हैत, हम कहै छी हमरा बैसले नहि हैत नीचा तऽ हम योगा केना करबै? एहिमे कोनो बात छै? बताउ। से अहाँ पहिले करबै शुरू तहन ने अहाँ जनबै जे अहाँके दिक्कत हैत कि नहि हैत। करऽसँ पहिने अहाँ जे छै से चिचिया रहल छी हमरा नहि हैत, हमरा नहि हैत। पहिने अहाँ मोनमे ठलबै तहन ने किछु कऽ पेबै। ए छोड़ू, हमरा अहाँसँ एते बहस नहि करैके, ठीक छै? हम अपन वीटो पावरके यूज कऽ कऽ योगा टीचरके बुक कऽ रहल छी। 1 घंटामे योगा टीचर आयत। अहूँ तैयार भऽ जाउ, हमहूँ जा रहल छी तैयार होबऽ लए, बुझलियै? आओर चुपचाप योगा करू। मने अहाँ वीटो पावर, अहाँ की संयुक्त राष्ट्र संघ छियै की अहाँ वीटो पावर यूज कऽ लेबै? कऽ लेबै की, कऽ देलियै, भऽ गेलै। चलू, बुक भऽ गेल छै, टीचर अबिते हेतै। चलू, रेडी हो। इएह सब अछि अहाँके, अनेरो हमरा अहाँ जे छै से एहिमे पेरब, की कहू। कखन एतै रिपोर्ट? 3 गो तऽ रिपोर्ट है। हाँ, डायबिटीज के छै, कोलेस्ट्रॉल के छै, और एगो कोन छै ओ करेजा वाला, एमसीसी की जीसीसी। आधा घंटा में दऽ देबै ना? ठीक छै, हाँ, भेज देबै आधा। अहाँ अहाँ सब कहिया एतऽ शिफ्ट भेल? अहाँ सब ओने रहैत रही ना? अखने तऽ शिफ्ट भेलियै हमसब किछु दिन पहिले एतऽ। अहाँ एतऽ की कऽ रहल छी? अरे हमर छोड़ू ना, अहाँ सब उम्हर रहैत रहियै ने, ओने पूरब साइड में। अरे बे, एतऽ शिफ्ट भेलियै हमसब, ओ जगह चेंज भऽ गेलै। अहाँ मतलब ई सब मच। बुकिंग अहीं सब केने रहियै? हम सब तऽ योगा टीचर के बुकिंग केने रहियै, पंडित जी के थोड़े। हम योगा टीचर छी, हमरा पहिले कैंसिल कर दी। अरे नहीं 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 नहीं, ई बुकिंग हमरा कैंसिल कर दिया, हम नहीं करब। अरे कैंसिल अहाँ नहीं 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 भौजी, अहाँ नहीं बुझै छी, माफ करू। कैंसिल किया कैंसिल कऽ किया कऽ देलियै? देलियै अहाँ? देखू, एहि बेर फेर हम अपन नौकरी नहि छोड़ब अहाँ सबके चक्कर में, बुझलियै की? माफ करी हमरा। अहाँके नहि नहि, आब अहाँ कैंसिल कऽ देलियै तऽ कऽ देलियै, लेकिन अहाँ अपन पर्सनल रिलेशन पर मे अपन सबके छै कि नहि किछु पर्सनल? सुनू अहाँ, सुनू सुनू, अहाँ बुकिंग कैंसिल कऽ देलियै? हाँ, कऽ देलियै, हाँ, कऽ देलियै, हाँ। तऽ आब अहाँ पर्सनल लेवल पर हमरा सबके सिखाउ। नहीं नहीं भाभी, नहीं नहीं। एहिसँ अहाँके जॉबो नहि जायत और हमसब योगो सीख लेबै। नहीं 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 नहीं, अहू बेर हमरा अहाँ सबके चक्कर में ई नौकरी से हाथ धोए पड़त। माफ करी हमरा, हम निकलै छी। देखियौ, एते भऽ गेल छै हमरा सबके योगा करै लए, हमरा सबके अपनो में बहुत झगड़ा भेलन। आब तऽ बड़ा अहाँ सबके झगड़ा, तऽ हम अपन माथा फोड़ि लियौ, बताउ। माथा नहि फोड़ू, अहाँ हमर सबके माथा फूटऽ से बचाउ। ई आउ, गलत आउ, भऽ रहल छै। देखियौ। ई देखियौ, जीवन में शांति आने के लेल किछु तऽ अहाँ करबै, योगा अरे हम- चलऽ दियौ। यौ, अहाँ सबके शांति के चक्कर में हम अशांत भऽ जायब। हमरा माफ करू, हमरा जाय दिअ प्लीज, हमरा बुते नहि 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 हैत। नहि, अहाँ अहाँ सुनू, अहाँ बात मानू। हमर सबके सम्बन्ध किछु छै कि नहि, ओकरा ध्यानमे राखैत आब अहाँ ई चीज जे छै से अहीं हमरा सबके योगा सिखाउ। आओर ई गोवा देख रहल छी, I love Goa लिखने छी अहाँ। हमर क्लाइंट सब गोवा में रहै छथिन। गोवा के अहाँ? भैया, की अभी गोवे से आबि रहल छी। पणजी में हमर बहुत बड़का बड़का क्लाइंट छै, बुझलियै की? तऽ आओर नीक बात छै, तहन तऽ आओर ठीक छै। और हमर रूल रेगुलेशन सब सुनि लियौ। 5-5 मिनट पे हमरा मेल मिलैके चाही, अहाँ सब एफर्ट नहि कऽ पायब, बुझलियै की? माफ करू, बाल बुतरुक ठीक। अरे जे चाही। अहाँके मिले चाही 5 मिनट पर, अपने घर छै, भऽ जायत। नहि हमसब देब तऽ अहाँ अपने लऽ लेब। भौजी, अहाँ नहि बुझलियै। भैया, हिनका बतैयौ ने। हमरा जाय दिअ, हमरा दोसरो काज कैंसिल केलियै ने, हमरा दोसर काज। ठीक छै, अहाँ जे कहबै से हेतै। अहाँके आब अपने घर अछि, अहाँके कोनो हेजिटेशन हेबाके नहि चाही। अहाँ आउ। गेट पर से नहि घुरू। हँ, एना ठीक नहि लागै छै ने। लेकिन पैसा हमरा पूरा चाही, बुझलियै की? जते में अहाँ सब बुक केने रहियै, कंपनी में नहि जेतै पैसा, पर्सनल हमरा पास हेतै, ओहो कैश। ठीक छै, अहाँ ओतबे पाइ देब, अहाँके पैसा कम नहि भेटत। ठीक छै, आब आउ, आब शुरू कराउ, आब योगा करै आब भऽ गेलै। आब कनि हमहूँ सब कनि फिट होइ, हमसब तऽ आब अहाँके अपन लोग भेलहुँ। आउ आउ आउ, अहीं आउ, अहाँ हमरो सबके कनि फिटनेस के कनि हमहूँ मंत्र सब दिअ। स्ट्रेचिंग करबै। हँ। चलू। रूमके टेम्परेचर नहि ठीक अछि, ह्यूमिडिटी बढ़ल अछि, केना हेतै योगा? जा, एसी कतऽ छै? एसी तऽ देखाइए नहि पड़ि रहल छै। ई आब एसी पंखा तऽ छैहे ने, पंखा। पंखामे योगा हेतै यौ? ए कहिया से कहि रहल छियनि एकटा एसी लेबऽ लए, अखन तक नहि लेलखिन हँ। आब अहीं कहियौ किछो। एसी लऽ कऽ की करबै अहाँ? कूलर तऽ अछि अहाँके अपना घरमे, तऽ कूलरो नहि है और एतऽ अहाँ एसी डिमांड कर रहल छी। ई कोनो कूलर में कौन के योगा सिखलकै है? कूलर में के सिखलकै है योगा? के करै छै योगा कूलर में? नहि, सही बात। के करै छै कूलर बस में? करू, बस करू, आब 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 रहै दियौ। सुनू ने, एसी लऽ लिअ एगो छोटका, एगो छै दुकान, हम अहाँके दऽ देब, 20% छूट भेट जायत। अच्छा ठीक छै, आइ पहिल दिन छै, आइ करू ने, एक दू दिन में लऽ लेबै एसी की। लेकिन हमरा अहाँ ई बताउ, गर्दन में चेन, हाथ में घड़ी देख रहल छी, बियाह दान बुझाइया फिक्स भऽ गेलै? अरे कथी बियाह दान ठीक भऽ जायत? ई जे घड़ी आ चेन देख रहल छियै, ई सब लड़का देखे लए अबै छै, खाली गोर लगाय भेट जाइ छै, उहे सब भेटल छै। ओहो पता है पानि चढ़ल छै। हर बेर देखे लए आबै छै तऽ गोर लगायमे ई पानि चढ़ला सोना वाला चेन आ घड़ी दऽ दै छथिन। पता नहि के छै जे घटक के भड़का दै छै, हर बेर के बात छै। चल जाइ छै, आब तऽ अहाँ योगा टीचर भऽ गेलहुँ तैयो अहाँके बियाह नहि भऽ रहल अइ। लड़की सबके तऽ फिट रहऽ वाला बड पसन्द अबै छै। भाभी, हमर नहि हैत बियाह, हम छोड़ि देने छी, अहूँ छोड़ि दियौ। की अहाँ ई बियाह पुरान लऽ कऽ बैस रहल छी? बेर बेर जखन जखन आबै छथिन अहाँ, बियाह भेल नहि भेल, कोन काज अछि अहाँके ई सबसँ? यौ पंडीजी, अहूँ योगा शुरू कराउ ने, एलहुँ हन तऽ। पंडीजी के छै? ए, के छै पंडीजी? अरे मने अहीं छी, मने अरे मने अहाँ की मतलब? हम पंडीजी छी। अहाँ योगा टीचर छी, योगा गुरुजी। पंडीजी कहाँ गेलहुँ यार? मने गुरुजी, शुरू तऽ करबियौ आब योगा। कहाँ से एलहुँ हन तऽ अहाँ सब बेसी टेम्परेचर ह्यूमिडिटी। तऽ करियौ ने, उठियौ ने अहाँ यहाँ, उठियौ उठियौ, चलू शुरू करू। एना केना शुरू करियै महाराज? अहाँ सूर्य नमस्कार ई सब किछु करेबे नहि केलियै, एना शुरू कऽ दियै सीधे? एना केना शुरू करू, बताउ? सूर्य नमस्कार, सूर्य नमस्कार कथी भेलै? सूर्य नमस्कार मतलब सूरज के नमस्कार ना तऽ करियौ ने। केने पूरब केने छै? पूरब केने छै? केने छै पूरब? पूरब केम्हर छै से पता हेतै। अहाँके नहीं ने दिन राति साँझ ताँझ दै के इम्हर उम्हर की सब करैत रहै छी, हमरा कहाँ पता इम्हर। साँझ के अहाँके ने पता हैत, रूम देखऽ काल में अहीं ने देखने हेबै जे पूरब केम्हर। हमरा कहाँ, अहीं साँझ ताँझ दै छियै अहाँके एते दिन से, अहाँके एखन तक पूरब केम्हर छै से अहाँके एखन तक पता नहि चलल यऽ। हमरा तऽ जतऽ जगह भेटल घर में ओतऽ हम मंदिर राखि देलियै, करै छियै साँझ। चल छै, हम तऽ एते दिन से इएह बुझि रहल छी जे अहाँके बुझल अछि पूरब केम्हर छै। आइयो मतलब अहाँ सबके अपन घर के पूरब पश्चिम नहि पता आ करबै सूरज नमस्कार, हद छी यहाँ से। ए, योगा सिखबै यहाँ से, हद छी। लेकिन चलू, छोड़ू छोड़ू, अहाँ से पलथी मारि के बैस। पलथी यौ, पलथी ओकरा पलथी नहि पद्मासन कहै छै। योगा टीचर के छै? अहाँ छी कि हम छी? के छै? हमहूँ छी, लेकिन तैयो ओकरा अहाँ प्रॉपर टर्म यूज करबै तखन ने ओकरा। कथी प्रॉपर टर्म? अहाँ सबके इएह सब दिक्कत है, समझलियै ने? एहि चलते हम नहि आबै छी, परेशान कऽ दै छी अहाँ सब। अच्छा ठीक छै, ठीक छै, चलू चलू, ओकरा की करैके छै आगे? तऽ करू पद्मासन, करियौ, बैसू। अहूँ भौजी, अहूँ करियौ, करियौ। एकरा उठैयौ बामा पैर के, हाँ, दहिना जांघ पे रखियौ, रखियौ, रखियौ। भैया, हमरा भऽ गेल। देखियौ कते बढ़िया केलखिन। सिखियौ, कुछ सिखियौ इनका से। टीचर अहाँ छियै तऽ अहाँ से सिखिए कि हिनका से हम की अरे सिखिए? बहुत आसान छै, देखियौ। सब अब तऽ कह देलखिन यहाँ सिखबै लए अहाँ एलियै तऽ अहाँ ने बतेबै हमरा कि हम केना करबै नहि करबै। देखियौ, दहिना पैर के बामा जांघ पे रखियौ, एकरा उठेलियै, हे बामा जांघ पर रखियौ, एना रखियौ, रखियौ, रखियौ। ओहिके बाद हमरा एतबी हैत। बामा पैर के दहिना जांघ पे रखियौ, एकरा एना एना रखियौ। हमरा तऽ नहि भऽ रहल है। 5 मिनट तक एनाहिते रहियौ। एना कऽ लेलियै, आब आसन चेंज करबै, बुझलियै? आब एकरा निकालियौ, एकरा ए, रुकू, कनि हाथ एना लगाउ। ने अहाँ पैरो तोड़ब, रुकू रुकू रुकू। बाप भौजी, हाथ लगाओ। आब की करबै? गुरुजी अहाँ लेकिन अपने आसन में अपने फंसि जाइ छी, एना में अहाँके केना आसन सब हैत? अहाँके बुझलो अछि आगे और की सब आसन सब छै नहि छै, की करबै केना करेबै से? केना नहि आसन बुझल छै? आँय, केना नहि आसन बुझल छै हमरा? एनाहिते सिखबै छियै। मयूर आसन होइ छै, मयूर आसन में मयूर बनि जाउ। भुजंग आसन, भुजंग आसन में साँप बनि जाउ। मत्स्य आसन, माछ तऽ खाइ छियै ने यौ, माछ बनि जाउ। इएह सब तऽ आसन होइ छै, आओर कोन आसन होइ छै? इएह सब चक्कर में ने अहाँ सबके सिखबै लए नहि चाहै छियै। अरे ई आसन सब अहाँ मयूर आसन में मोर बनवा रहल छियै, साँप बनवा रहल छियै ना। अच्छा छोड़ू। ई एना साँप के बनै छै? बनै छै। अच्छा छोड़ू, अब आसन आ प्राणायाम में अंतर बुझल अछि अहाँके? ई अहाँ की बुझै छियै हमरा? आँय आँय, गोवा में एनाहिते हमर क्लाइंट सब छै, सब विदेशी क्लाइंट सब छै, विदेशी विदेशी रस रूस से अबै छै सिखै लए। नहि अबै छै। अहाँ सब ध्यान लगाउ, इनहेल एक्सहेल बुझलियै अहाँके? आँय, केना होइ छै? अहाँके सिखबै छी, करियौ, आँखि बंद करियौ, केलियै? हाँ, एक्सहेल, इनहेल, एक्सहेल, इनहेल, एक्सहेल, इनहेल, यौ, एक्सहेल। अरे, अरे रुकू, अहाँ की करवा रहल छी? एक्सहेल में अहाँ सांस लऽ रहल छियै, इनहेल में सांस छोड़ि रहल छियै, अहूँ साथे साथ केने जा रहल छियै। हम तऽ ठीक कऽ रहल छियै आँखि बंद कऽ कऽ। की ई भऽ रहल छै? की कऽ रहल हमरा तऽ किछु हे, अहाँ सब 10 मिनट से ज्यादा ना कोई मील भेटल ना कुछ, तंग केने छी अहाँ सब। आँखि बंद करू आ करू इनहेल एक्सहेल, करियौ तऽ। हेलो, हँ, की भेलै रिपोर्टमे? कते बढ़ल छै कोलेस्ट्रॉल? आ डायबिटीज तऽ नहि छै? ओ छै, ओ बढ़ल है। आ ओ अथी वाला कर, हृदय वाला। आ बचलै कथी? हँ, ठीक है, हम आबै छी, हॉस्पिटल आबै छी। योगा क्लासमे छी हम एखन। हँ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। कहैत रही अहाँके हम कि की भेल यौ अहाँके? की कहै, की सब चिन्तित बुझा रहल छी? दिल तिल के कहै छी, कोलेस्ट्रॉल भेल की अहाँके? अरे नहि, ओ करेजाके बीमारी अछि दिलके, तऽ किया नहि हेतै दिलके बीमारी? 10 मिनट भऽ गेलै, लेकिन हमरा अभी तक कुछ भेटल नहि खाइ लए। कहने रही 10 मिनटमे हमरा भेटैके चाही। अहाँ सब जकाँ कस्टमर भेट जेतै तऽ मरि जेतै आदमी हार्ट अटैक। अरे, दिल के बीमारी कोनो पैघ बीमारी नहि होइ छै। अहाँ स्थिर रहू, मोन स्थिर करू, साँस लिअ अहाँ आओर अहाँ शंख फूकू रोज। शंख एकरा हटाउ ने। शंख हमरा बुते नहि बजत। अहाँ सब ध्यान लगाउ, टाइम पास बहुत कऽ रहल छी। आ करियौ एक्सेल इनहेल। हम तनी चलै छी, डॉक्टर कहलखिन चलै से कम हेतै। लगेने रहू अहाँ सब। चलू चलू, करू। करैत रहियौ, करैत रहियौ, ध्यान लगेने रहियौ। दू बेर ओम आ दू बेर इनहेल एक्सेल करियौ, करैत रहियौ। अरे वाह, ई तऽ विस्की बुझा रहल अछि। आ एनाहिते ध्यान लगेने रहू। वाह, सही में विस्की अछि। करैत रहू, बहुत बढ़िया, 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 बढ़िया। हो हनी, एकरो तनी मिला लेल जाय। हाँ, आब भेल। ये आब भेल। करुआ छलै। अब योगा के बीच बीच में हर 5 मिनट पे करुआ तेल पीने के चाहिए। अहाँ सब एतऽ की करै छी? अहाँ सबके ध्यान में नहि आइयो, ध्यान लगैयो। हद छी अहाँ सबके, लेकिन ध्यान नहि लगैया। अहाँ सबके ध्यान में बहुत कमी अछि। बताउ, अहाँके हम टास्क दऽ के गेलियै, अहाँ सब बौआ रहल छी हमर सब। आँय, एना नहि होइ छै ने। ध्यान लगैयो, एना कऽ आँखि बंद करियौ। हाँ, एकदम ने एकदम एकदम हियाँ पे ध्यान लगैयो। सोचियो कि अगल बगल में किछु नहि छै। ई की निकल छै हमरा मुँह से? देखियौ, की निकलि रहल छै? ई अहाँके मुँह से फेन किया निकलि रहल है? ओ की खा लेलियै? निकलि रहल छै? की खा लेलियै अहाँ? कहाँ किछु खेलियै हम। करुआ तेल में कनि हनी मिलेलियै बस, और कथी? ओ हनी नहि छलैया यौ, ओ हनी फ्लेवर के शैम्पू धयल छलैया ओहिमे। अहाँ ओ करुआ तेल विस्की समझि कऽ पी लेलियै की? आइयो 15-20 मिनट भऽ गेल ला, हमरा अभी तक अहाँ भोजन नहि देलहुँ। आ किचन में अहाँ सब शैम्पू रखै छी, ओहो हनी वाला डिब्बा, आ विस्की वाला में रखै छी करुआ तेल। के रखै छै यौ? हम रखै छी। हमरा बोतल के डिजाइन नीक लागल। हम गेल रही अपन संगी के घर पर, तऽ हमरा ओ शीशी नीक लागल, तऽ हम सोचलियै जे एकरा फेंक देतै तऽ वेस्ट भऽ जेतै। हम ओकरा घर लऽ एलियै, ओहिमे हम करू तेल धऽ लेलियै। हमरा माफ करू, हम निकलै छी। एना जइयौ ने। आइयो ई विस्की के बोतल में करुआ तेल के रखै छै यौ? सब हमर एक्सपीरियंस जे गोवा वाला बेकार कऽ देलहुँ अहाँ। अरे, हम तऽ लाइफ हैक देखने रहियै। लाइफ हैक में देखेने रहे जे अहाँ खाली शीशी में करू तेल धऽ सकै छी, तऽ हम धऽ लेलियै। एहिमे की गलत केलियै? ई कोन लाइफ हैक है? हमर लाइफ हैक भऽ जाइत रहै अभी। हद छी अहाँ सब, लेकिन हद छी। से अहाँ दोसर के किचन में एना चोरी छिपे किछु खाइ। हम चोरी छिपे गेलियै? हम चोरा के गेली खाइ लए? अहीं सब कहने रही ने अपन घर समझू। हम कहने रही 5-5 मिनट पे मिल चाहिए, हमरा कुछो नहीं देली। हद छी अहाँ सब महाराज, बात से मुकर जाइ छी। कहने रही कि नहीं भाई भाई अहीं कहियो, कहने रहथिन कि नहीं अपन घर समझू। ए महाराज अहाँ सबके चक्कर में एना जइयो, एना खिसियइयो ने। हाँ। हम चललहुँ और हमरा पीछे पीछे गोवा नहीं चलि आयब, बुझली की? जिंदगी हराम केने छी अहाँ सब यौ। अहाँ यहाँ के ई कोन लाइफ आबि गेलै हमर लाइफ?